महापर्व गंगा दशहरा, गंगा जी आइ अवतरण भेल छलथि और हमारा 27वां वर्ष जाहि समय हम बघौल धाम में गुफा में गेल छलहुँ, ओ हमर आइए हम गेल छलहुँ। मंदिर से निकलला के बाद से के कहबनि एक बेर आगू अहाँके दृश्य देखाबैके प्रयास करता। अद्भुत जे छै से सड़क पूरा भगवा भगवा भऽ चुकल छै। शांति है श्यामा शांति रे यतो यतः समेह ततो नो अभयंकर सन्नः कर प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यो। देख रहल छियै ई यात्रा निकलि चुकल छै। शुरुआत जे छै से भऽ गेल छै माँ श्यामा माइके मन्दिरसँ। अब ई पूरा जे छै से लहेरियासरायमे जतऽ दुल्हा दुल्हिन सरकारके मन्दिर बनि रहल छै ताहि जगह पर तक यात्रा जेतै। ओहिठुमा मन्दिरके प्राङ्गणमे जे कलश भरल, चूँकि एतऽसँ दूरी बहुत बेसी भऽ जाइ छै, जाहि कारणसँ सबगोटाके गाड़ीमे एकरा जते भी कलश यात्री छथि हुनका सबके गाड़ीमे बैसल छै, गाड़ी पाछू छै। आओर ई देख रहल छियै पाछू जे छै से रथ परमे पूज्य रामउदय दास जी महाराज उर्फ मौनी बाबा ओहिपरमे विराजमान भऽ चुकल छै। आओर अहाँके देखा सकैत सामने जे छै से ओ यात्रा आबि रहल छै। एहि प्रकारसँ दृश्य छै। पुलिस प्रशासन सब गोटाके सहयोग छनि, सब गोटा एहि जगह पर तैनाती छै, सुविधा देखा और एहि पर सब गोटा छथि। मंदिर से निकलला के बाद से के कहबनि एक बेर आगू अहाँके दृश्य देखाबैके प्रयास करता। अद्भुत जे छै से सड़क पूरा भगवा भगवा भऽ चुकल छै। चूँकि अगर दुल्हा दुल्हिन सरकारके काजके लेल भऽ रहल छै, अब कहबनि इम्हर देखाबै, दुल्हा दुल्हिन सरकारके लेल अगर भऽ रहल छै, हमर अहाँके पहचान छै एहिठुमा माँ जानकीसँ माँ सीतासँ भऽ रहल यऽ। ओहिठुमा पाहुन बनिके श्री रामचंद्र जी आयल छलथि यऽ और वएह मंदिरके जे निर्माण भऽ रहल छै वएहके लेल ई शुभ यात्रा निकालल गेल छै। घोड़ा पर जे सब पाछू बाबा सब लगातार छथि। अद्भुत नजारा छै। धोती कुर्तामे मिथिलाक जे पोशाक छै, जे पहनावा छै, ताहि धोती कुर्तामे रथ परमे विराजमान छलथि। तकरा पाछू झंडा लऽ कऽ मोटरसाइकिलसँ सँ जतेक भी भक्त सब छथि से छथि। आ एहिके पाछू देख रहल छियै सबगोटा अद्भुत गाड़ीके यात्रा शोभा यात्रा छै, गाड़ीके कतार छै और ई सब गोटा जा रहलखिन यऽ। ई अद्भुत नजारा देखेबाक अहाँ सबके प्रयास कऽ रहल छी, लगातार प्रयास करब। बाबा, आइ ई जे ई कलश शोभा यात्रा भऽ रहल छै से की उपलक्ष्य पर मे भऽ रहल छै? ए महापर्व गंगा दशहरा, गंगा जी आइ अवतरण भेल छलथि और हमारा 27वां वर्ष जाहि समय हम बघौल धाम में गुफा में गेल छलहुँ, ओ हमर आइए हम गेल छलहुँ, ओ मुहूर्त आइए छी। और मिथिला के लेल सौभाग्य के बात छै जे श्री सीताराम दुल्हा दुल्हिन मंदिर भव्य बनि रहल हन। हमारा फाउंडेशन तैयार भऽ गेल और पत्थल के कार्यक्रम जेना अयोध्या में राम जन्मभूमि मंदिर बनले हन, तेना ही दुल्हा दुल्हिन के मंदिर मिथिला के ऐतिहासिक कार्य आइ से गंगा जी के अवतरण दिन छलनि, ओहि उपलक्ष्यता में पिलर के कार्यक्रम आइ से कार्यक्रम प्रारंभ भऽ जायत। ई मिथिलावासी और एहि देश के लेल, एहि हिंदू सनातन धर्म के लेल बहुत सौभाग्य के विषय छै। हमसब निश्चित रूप से एहिमे आबि कऽ पुण्य के भागी बनी। और लहेरियासराय दरभंगा कोनो दूर नहि छै मिथिला के लेल, सब आदमी एहिमे आबि कऽ दर्शन करी और एक एक पैसा दऽ के योगदान दऽ के एकरा जल्दी मंदिर बनाबी, यह हमर शुभकामना यऽ। कते दिन में ई मंदिर बनि कऽ तैयार भऽ जेतै? 2 साल के अंदर में हम टारगेट रखने छी, 1.5 साल 2 साल के अंदर में हम प्रयास करब जे पत्थर काज भऽ जाए। सब गोटे से आग्रह जे वीडियो के अधिक से अधिक शेयर कऽ ली और जे गोटा यूट्यूब के माध्यम से देख रहल छी हुनका से आग्रह जे यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कऽ ली और जे गोटा फेसबुक पेज के माध्यम से देख रहल छी हुनका से आग्रह जे फेसबुक पेज के फॉलो कऽ ली और फेसबुक पेज पर में सब्सक्राइब के बटन सेहो एलैए, ओकरा सब्सक्राइब कऽ के हमरा सबके सहयोग करी ताकि हमसब अहिना सदिखन अहाँ सबके नव नव चीज देखेबाक प्रयास करैत रही। जय मिथिला, जय हिंद।